देखो झूनालाल जी, एक मिसिया साग तुरल के तई बात के अहाँ बतंगड़ जे बनेबै तऽ नहि बढ़िया वाला बात छै। हम तऽ कहै छी बात के एतै खत्म करू। अगर बात अहाँ जे बढ़ेबै तऽ फेर अहाँ के कोर्ट कचहरी तक जाय पड़त, थाना फौजदारी सब भऽ जायत। तऽ की चाहै छियै? एक मिसिया साग तुरल अहाँ थाना फौजदारी करवा दियै? केना हम छोड़ि दिअ एकरा? आलू खेत के हमरा ढाकि देलक हन। अहाँके जे छोड़ि दैले जते बढ़ैके हमरा ताकत हेतै तते हम लगा सकै छी एकरा, छोड़बै नहि एकरा हम। देखो देखो देखो, बात अहाँके ठीक छै कनिया, बाप रे। लेकिन जे कहियो झुनालाल बौआ से ठीक कहै छथिन, ठीक कहै छथिन। आँय, आलू अते मेहनत से उपजाबै है आ से आलू खेत में अहाँ गेलियै साग तोरा सब आलू के धांगि देलियै। आँय, ई वाला बात होइके चाही? एहन बात कनि कहियौ तऽ। एक मिसिया के छी अहाँ, कतऽ से एते बुद्धि आयल? दोसर के खेती में हुल के साग तोड़ै छियै। आँय, सएह के नहि होइए कहै ला कि सब सब सामान जोड़ के घर में आनि के देत। देखबै दाइ गे दाइ, मुखिया जी इएह कहथिन तऽ एक मिसिया साग की तोड़लियै, हमरा एते बात कहलक ई मर्दाबा, दौड़ा दौड़ा भरेलक आ तब हिनका नंग लऽ के एलै। अच्छा, ठीक छै। आ इहो तेहने बात कहै छथिन। अच्छा, ठीक। अगर नहि विश्वास होय तऽ चलो आलू के खेती देखथिन, हम धांगने छियै कि की केने छियै सबटा देखा देबै। बात बुझलहुँ। तऽ धांगल छै क्या गो गाछ झूना टूटल बौआ, छै। झूना हैं? देखो देखो देखो, हमर बात सुनू। बेचारी के तऽ दौड़ेबो केलियै तऽ गैरो बात देलियै, आब तऽ छोड़ि दियौ बात के, खत्म करू। नहि नहि, हम खत्म करे वाला नहि छियै कखनो नहि। अहाँ इएह जते कहथिन बुझियै छै मुखिया मुखिया जी। तते बड़का सबके मोन बनाबै इएह छै। कहथिन मुखिया जी, की? सियनता के चीज है साग पात, तऽ कनि तोड़ि नहि सकै ककरो खेत से ककरो खेत में। हाँ, बात बुझलियै, लेकिन अगलो के फसल तऽ देखऽ पड़तै ने। अगर अगला के फसल बर्बाद भऽ रहल है प्यार देला से तऽ केला केकरो खेती में घुसबै? जब तक हमरा से नहि कोते तब तक हम नहि छोड़ सकै छियै। गे से दाइ, कह गे देतै, दाइ। छोड़ि देबै। हाँ। ओ कनिया, की होतै की होतै, एक बेर सिया कहि दियौ अहाँके छोड़ि देब। है, ई कोन बात कहलखिन मुखिया जी, ई कोन बात कहलखिन? हैं, हम हिनका एकरा किया कहबै से? हमरा अपने ये से हम अपना से के से कहबै, जे हमरा मांग में सिंदूर भरि के लऽ के आयल हन तकरा से कहबै कि हम एकरा कहै लए जेबै? सही बात, सही बात। अहाँके सात सिया फेरा नहि कोइ- कोते तऽ हम नहि छोड़बै एकरा। हाँ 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 हाँ, नहि तऽ मुखिया हमरा दंड दिया दियौ। आगे बात नहीं बढ़ाओ, आगे बात नहीं बढ़ाओ, दंड नहीं ले पड़ते। देखो कनिया, देखो हमर बात सुन, बताओ आओ तऽ। है, की कहै छथिन? देखो, अगर खाली स्या कहला से बात खत्म होई तऽ खत्म करू ना। अगर नहीं जे स्या कहबै तऽ आगे तक जा थाना फौजदारी सब हो जेतै, कहे पर गे दाइ, दंड गे लेबै। दाइ। हाँ, तऽ हम कहै छी हमर बात मानू आ कहि दियौ एक मिसिया स्या कहला से थोड़ी ने स्या बनि जेथिन। गे दाइ, गे दाइ, कहिए पड़तै। आँय, आ नहि कहबै तऽ नहि छोड़तै ई हमरा। नहि, हम नहि छोड़ि सकै छियै कखनो नहि, सातो जिंदगी में नहि छोड़ि गे सकै दैया, छियै। गे दैया, कान पकड़ि लै छियै, छोड़ि दौथ ने। नहि नहि, अहाँ किया पकड़ला से अथी होइ छै? कनिया, आँय, कहि दियौ, कहि दियौ, कहि दियौ। गे दाइ, गे दाइ, असमंजस में फंसि गेलहुँ। हाँ हाँ, नहि तऽ असमंजस में फंसि गेलै। लोक सब चोरी सुनतै धंधा तऽ वाला की सब कहतै? असमंजस में नहि फंसि कोइ की कहतै दोसरा मर्दाबा के से ई मौगी कहि देलकै? नहि कोइ सुनै छै। हाँ हाँ। लेकिन मुखिया जी, की बात? हम एक के शर्त पर कहबै एकरा से। की? ई कतौ नहि ने बाजथिन। हाँ, झूनालाल जी। हाँ। कतौ नहीं ना बोलिएगा। हमरा कोन काज वाला बाजै के कतौ? अच्छा ठीक, नहीं कह तऽ ठीक छै, हम कहै छियै श्या जी। देखथिन देखथिन देखथिन, हमरा से कहै छलै कहै लए, ई चुम्मो लऽ लेलकै हमरा, फलांक चुम्मा किया ले? देखिए तऽ ई देखिए गलत तऽ। बात, गलत बात, गलत बात। स्या कहलकै एकर मतलब कि स्या बनि गेलियै। ना ना, क्या दाइ, अब तऽ अब जा शादी तऽ सकै भऽ छी। जेतै। वाह वाह वाह, चल घर चलू ने। आ देखियौ देखियौ, चलै ने घर। घर चलू। देखथिन हम। स्या खाली नाम के लेल ने स्या कहलखिन। ए, आँय, थोड़े ना स्या एक लेके भऽ गेलै ने। गे दैया, गे दैया, नहि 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 नहि, हम नहि जा सकै छियै मुखिया जी। चली ने, चली घर। सबटा ई कराबै हैया, हमर छथिन। चली, हमर, हमर। देखी मुखिया जी, मुखिया जी, हमरा डर होइया। काल्हि घुमि कऽ चलि आयब, काल्हि घुमि कऽ चलि आयब। गेताय गेताय, ककर मुँह देख के आइ भोरे भोरे हम उठलहुँ जे भोरे से खाली हम बस पंचायती करा रहल छी, पंचायती करा रहल छी। आब जाके जान छूटल हमर, आब जाके जान छूटल। मुखिया, पहिले हमर पंचायती कऽ दिया अहाँ। ई मौगी सौंसे हमरा खेत के धांगि देलक हन, घिना देलक हन हमरा खेत के। हमर पंचायती कऽ दिया, फैसला करू एक हमर। मिनट, अहाँके बात हम बुझलहुँ नहि। अहाँके प्रॉब्लम की छै? की मैटर पर अहाँ सब एतऽ एलियै पंचायत करबऽ? की मैटर में, एक दिन एकरा देखलहुँ कि हमरा खेत में पैस के साग तोड़े छल। अच्छा। ओहि दिन हम एकरा बारन केलहुँ तऽ ओहि दिन भटेलहुँ एकरा बात कहि कऽ। आ आइ देखलहुँ हन हमरा खेत में झाड़ा भिड़ै छल, सौंसे खेत के बर्बाद कऽ देलक, धानि देलक हन। एकरा हम जुर्माना हम लेबै एकरा से। मुखिया हमरा जी, फैसला कऽ दै अहीं छी। फैसला करियौ। सारा दुनिया के लोक जाय है तऽ नहीं देखै, आ हम जे कनी चलि गेलियै तऽ एकरा आँखि में कथी छलैया? हमरा पकड़ के पंचायती करवावे ला लेलकै इएह फैसला करथिन कत्ता हमर गलती छै। स्पॉट में जकरा पकड़बै तकरे ने हम धरबै। देखो झुनालाल जी, अब खेत में कोहे गदल के तहुला पंचायती करबा चलेबै पंचायत भवन में। इएह कहथिन ने। ई कोनो केहन दुख वाला बुड़बकी बात वाला छै? काज केलखिन हँ। आँय? कोनो लोग के अपराध होए, क्षति होए तो आबे ही पंचायती करबा, मान लिए उचित बात छै, लेकिन ई छोट मोट बात ला ई पंचायती होते ई नीक वाला बात लगे छै अहाँ सबके? मुखिया है नी, छोट मोट बात छै। हमरा साग वाला खेत के हक के घिना देलक हन, वएह हगलहा साग हम खायब, अहाँ खेबै अहाँके देब तऽ। से बात तऽ सही छै। देखू कनिया, अब साग वाला खेत में जे जाके यहाँ बैठ रहबै उ नहीं नीक वाला बात नहीं होता। ओहि खेती में से साग तोड़ तोड़ के लोग मानै खेतै। छियै मुखिया, हमरा से गलती भऽ गेलै हँ तऽ हम अपन गलती स्वीकार कर रहल छियै ने कि हमरा से गलती भऽ गेलै हँ। आ मनसुखा जी बेचारी गलती मानि रहल छथिन, माफ कर दियौ, माफ कर दियौ। कहानी के ई मैटर के खत्म करू, साफ कर दियौ। चलू निकलू निकलू। हम ओना नहीं माफ करबै हिनका, कहियो कान पकड़ के आ नहीं तो कहियो एकरा अपना घर वाला के दबाव देतै कि हमरा घर में शौचालय बनाओ, हम घर में शौच करब, घर में रहब, बाहर खुले में नहीं जायब। एकदम सही बात, इज्जत के एकदम ख्याल सही छै। बात, कन्या एकदम सही बात कहै छथिन। देखियौ तऽ कते नीक पहिरने ओढ़ने छी, कते सुन्दर लागै छी देखऽ मे। आना के जाके जे दोसर के खेती में बैठ रहबै तऽ कते बेइज्जती वाला बात छै। से तऽ ठीके कहै कनि छथिन। कहियौ तऽ। हँ। तऽ ताहि दुआरे अहूँके कहै छी घरवला पर दबाव दू, कहियौ कि दूगो रोटी हम कमे खायब, नहि खेबै मीट मुर्गा सब, हमरा घर में शौचालय बना दिअ ताकि घर के इज्जत घरे में रहतै। लेकिन मुखियान, आइ हम अपन सै के छोड़बै नहि। हाँ। उ टोनकी वाला सरदुआ के भर भर थारी खाए, मीट मछली खाए, ऐशबाजी करे, लेकिन घर में शौचालय नहीं बनावे। आइ ओकरा हम बेलना से टांग हाथ नहीं तोड़ देलियै हाँ। तऽ हमरो नाम बम्मापुर वाली नहीं। हम जा रहल छी। अहीं के बात होइ छै शौचालय हम बना जा रहल छी। इएह काम अहाँ पहिले जे केने रहितौ तऽ ई दिन नहि देखे पड़ी, ई दिन नहि। अरे खुले में शौच करे जाइ छी, कनिको इज्जत के ख्याल नहीं ये कनिको नहीं है। अरे काजी जे बात छलै ओ बीत गेलै, खत्म भेलै, चलू जाउ अपना घर। की करबै, बेचारी सब नहि छलै शौचालय, आबि कऽ बैठ रहलै। आ ओहि लए झगड़ा कर लड़ाइ करबै तऽ होतै? एहि सब बात लए पंचायती बैठबै छी, कहू तऽ केहन लागै छै? पंचायत भवन मे अनेको रंग के लोक रहै छै, 10 गो लोक रहै छै, सुनतै तऽ की कहतै? मुखिया ई सब करना जरूरी छलै, नहीं करते तऽ केना ओकर आँखि खुलती? तऽ अच्छा, ठीक आब ओ छै। अपना घर वाला लग जेतै, घर वाला के बात कहतै, दबाव देतै आ घर में शौचालय बनबेतै। ई तऽ नीक केलियै ने हम? अच्छा हाँ, एकदम नीक केलू, एकदम नीक केलू। बेचारी समझ गेलै, गेलै कहलकै अपना घर वाला के कहबै शौचालय बनवा देला। बुझल? आब जाओ जाओ, हमरो नहि तऽ ब्लॉक जाइके छै। ठीक है, चलै छी, राम राम। हाँ, राम राम, राम राम, प्रणाम। गोतैया के तैया बुझ तऽ हमरो लेट कर दे। भोरे से लऽ कऽ पंचायती करै छियै, की की मैटर लऽ कऽ चलि अबै है लोक सब कहत। आँय, पहिले गेलै आलू खेतमे साग तोड़लकै तै मैटर लऽ कऽ एलै कि हमर खेती धांगि देल। लेकिन सही बात छै, कोइ अगर कोनो फसल करै छै ओहिमे जब हुलि जेतै लोक तऽ फसल धंगेबे ने करतै। आ ओनामे धंगा चाहे मुरझा चाहे दोबारा फेर उठे नहि, बर्बाद न होइ है। आँय, आओर दोसर बात, दोसर बात शौचालय। देखियौ तऽ दोसरके खेत सबमे जाकऽ जेनाके बैठ रहतै घिनेतै, ई नीक वाला बात छै नहि? ई नीक बात छै? आ ई सब केलासँ अपने इज्जत ने गवाबै छै? कह तऽ, दोसरके खेतीमे जाइ है, अनेक रङ्गके मर्दाबा पुरुख रहैके घुमैत रहै, ओहो दिन देखा देख लेतै तऽ कते ने हँसीवला बात छै कि ओ फल्लामाके कनिया चिल्लामाके कनियाके ओना देखलियै यऽ, कते ने हँसीवला बात छै। ताहि दुआरे अपना घरमे शौचालय बनाउ, अपना इज्जतके अपनेसँ बचा कऽ रखू।